एवरी डे मरचाइ खेतीमे हमरा अन्दाज करै छियै पूरा मरचाइ खेती एवरी डे हमरा सपरि गेल छै। एवरी 3 साल जे खेती केलियै ने पूरा नुकसानीमे गेल। एवरी डे भगवान दरैज गेल छै, लगै छै एवरी डे प्रगति हमरा हेतै। एकटा मरचाइमे 1.5 किलोसँ कम नहि छै आ तेजी पकड़ेतै दुनियाके। अखनिए चलै छै 120 रुपये किलो। एवरी डे कुछ करि कऽ देखियौ। सौंसे टोलके लोक कहै छलै हमरा कि राम खेलल निकम्मा छै, साला अपना कमा कऽ नहि खाइ छै। देख ले एवरी डे हमर मरचाइ खेती आँखिके बीज नहि छुटि गेलै ने गौआँ समाजके। तऽ कहना रह कते आदमी एलै रौ बाप रे रौ राम खेलन रो की सब देलही रे। 10 किलो कट्ठा DAP खाद, 2 सेर कट्ठा यूरिया, 2 सेर कट्ठा पोटाश, थाइमेट, जिंक आ तब देना छियै वायु पावर। एवरी डे एवरी डे जे नहि सफरत है तऽ दुनियामे कहियो नहि सफरत। भगवान एवरी डे दरज गेल छै। कहे वाला के मुँह एवरी डे सदाके लेल बंद कए देबै। कहै छै कि खेतिए एहन चीज छियै ने गिरहतके 4टा कोन नहि उपजलै, एको कोन उपजि गेलै तऽ तरम तर। गोटे गोटे गाछमे देखै छी नजरि लगा देलकै। एहि जनजातिके कहलियै जे करखा चुनके टीका लगा कऽ सूपमे धए दै एतना यार पकड़ धए देने रहितियै कथी लए ककरो नजरि लगितियै। एते एते गोल कए कऽ करखा चुनके टीका शनि रविके कहलियै धए दियै। आबै छै एतना आदमी सबके नहि देखल जाइ छै। तू बात बुझैत रहै छी। कहियो भेल रहौ एहन खेती एवरी मरचाइके जेहन छै तेहन? एवरी डे तू कहै छलही ने गहना गुड़िया। गहना नहि, पहिले एकटा मोटरसाइकिल लेबै। गहना मने तोरा डुबा देलियौ ने एवरी डे, तऽ कथी लए राम खेलन बजै छै? मोटरसाइकिल तऽ लेबे करबै लेकिन पहिले तोरा गहना मे डुबे। बैठबै आइ के नहि ओ सुनू ने, अहाँ पछाड़ी घुरू ने, अहाँ लो रो अहाँ नाम जे ने अहाँ के चलेबै चढ़ल ने जे पछाड़ी जे मोटरसाइकिल चलबै। ए उ गाड़ी छै यहाँके, वएह गाड़ी किनबै। लेकिन यहाँके एकल करखा चुनके टीका लगा के दियौ। देखियौ तऽ गाममे सबके नजर गुजर एके रंग रहै छै। आबै छै कोइ ढिठिया दै छै, सौंसे सौंसे गाछ सुखि गेल छै। देखियौ 1टा 2टा 3टा गाछ सुखि गेलै। अपना आनंद मरचा ककरा जे रामचंद्र हमरा की कहै छलै ओहि दिना, हेरो राम खेलन गेल रहियौ तोरा मरचाइ खेती रो, बाप रे उठे बड मेहनत केली रे, से एवरी डे तऽ हाथ तैर गेलही बम। कहलियै हे हम कम केलियै मेहनत, हमर बाजार वाली छै ने सबटा सौंसे सौंसे दंग दंग आबै छै, कोदारि चलबै छै, खुरपी चलबै छै। देखी तऽ हाथमे कते कते ठेला, हे हाथ ठेला टांग ठेला तब मिलै छै भात के गोला। ओहिना भए जेतै ऊपरेमे अल्हुआ फड़तियै तऽ सब ने रोपि लेतियै। तरमे अल्हुआ फड़ै छै, मेहनत करऽ पड़ै छै। एवरी डे तऽ हमरा बुझि की पड़ैया तेरी बाल हम एवरी डे कम सफरल छी। ये तमे कनियामे छ 4-5 कट्ठामे 6 कट्ठा 8 कट्ठामे छै। 8 कट्ठा 4 आ 4 8 ए ओनो छै करिये छै। बाप रे हमर मन चप चप करिए। हे भगवान हे भगवान हे धरती धर्मराज बाबा हे सबके नजर गुजर काटना जी। हमर धिया पुता देख कते दिन से आशा लगल छै दुनू प्राणी 3 साल से यही में ओझरायल छै। पर हे गौ की भेलै? हे देखली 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 देखी तऽ कते नीक गाछ रहे। कहै छौ दादा भाभी लोग के नहि आबऽ दे बाड़ी झाड़ी। ये गोत न चलबै तऽ ककरो ये लोक लोक लगै छै कुछो पैसा कौड़ी लगै छै। ए राम खेला हां ई सब सब मरचाइ तोरे छियै? हां काका ई सबटा हमरे छियै। बाप रे तब ओहि चौक पर भजै छलै जे एवरी डे राम खेलन के मरचाइ जे छै 10 कट्ठामे कहबा जोग ने वास्तविक बात हम देखैये खातिर। काका एक हाथमे देखै छै 1.5 किलो 2 किलो से कम छै। खाजी ने हेतै, सबटा ठहर लिब लिब गेल छै। खाजी ने हेतै। बड मेहनत पड़ै छै। ए तेरी कना मेहनतो कए के एना जे उपजै एते महग चीज तऽ हमरा आरके घरमे बैठ कऽ की करबै? तोर बस का बात है तोर तोर धिया पुता लेकिन आवारा भए गेल सब बिगड़ि गेलै। अपना से हम चाहै छियै वएह दुआरे देखै लए एलियो जे मानि ले केना केना करै छी जाउ एहन गाछी होइ छै मरचाइ कतऽसँ लाबने छी। ए हाइब्रिड वाला मरचाइ छियै घर में मरचाइ एकदम करू लते ना खेती एक रति जी पर भिरे भी ना सनसना के सोचे देख रुपया खड़ा भाई। ई 400 रुपया किलो सुखला बिकै छै ना अगर तू कचका बेची त वहू से बेसी फायदा हेतै। ओए बाड़ी से ओए कथा तोहर खेत नहीं छौ 5 कट्ठा छै ने 5 कट्ठा छै और बेसी नहीं हमरा किताब में मिले छौ बेचबी ले लेबी त फेर हमहू कहै छियै तोरे तू ओइसे ओए कथका में करिया उधार दे दे मुल्कक पैसा त हम की करबै ओते पैसा 17 कट्ठा में हम करबै वहू में त ई 5 कट्ठा हमरा दे दे ओइसे ओए कथका दे तू एकटा काम कर न एक साल तू भटिया कर न ले न ना हम अनकर खेत में नहीं करबो अपना खेत की हम अपने पहला एतने रहे एके पार्टी रे ई रोपले ही तू कोन महीना जे अखनिए भरि भरि मरहत का भए गेलौ ओते बात नहीं बुझ एरो हमहू कहै छियै करबै और हेतै समाज में ई चीज हेतै महंगा छै सस्ता हेतै त बढ़िया नै छै रे। गौ देखै छै हमर हमर बाजार वाली के हाथ में देखी लाले लाल फोका छै 1 2 3 4 5 6 एते मेहनत कर सबटा के फाड़ मारि के अपना से जनीजात भए के तमलकै सबटा के माटि चढ़ल बड़ी सोझ रोपने छी हमरा त तकर ताजुब लगी एवरी देख हां हम छै ने बाजार वाली का हां तेहन तिलहरी बना के देबै ना सोचे टोल के लोग एते देखे बीच बीच में जे सुखै छै से कोन बेमारी धए लेल ऊ ओते दूरा तक नहीं ताकी चल निकल बाड़ी में से चल नहीं से कह सब रंग के लोग आबै छै बाड़ी में नजर लगा दै छै जे सबसे मजबूत गाछ रहै छै तकरे लए के चलि जाइ ना भाव तेहन न छै ने हमरा आइ कोन दिन छियै आइ कोन दिन मंगल बुध बृहस्पति शुक्र शनि शनि दिना भोर में भगवान सुपा टूटला नहीं है एकटा खूटा हम इतना गाड़ि देबै टूटला सुपा में कर खाचुन का टीका दए के एकटा ओनमा तऽ घुरा के एकटा एनमा तऽ घुरा के देबै अब की चल ओते ओते दर देबै सब भए गेल छै एवरी टाइम हे पत्रकार गेलो कोन कोन कार गेलो कृषि ना कृषि संस्था से गेलो सब पिक्चर खींच के लागलो हमरा दुनू परानी के मन तो रहो न चप चप करे मुल्का को भरोसा देना छै नहीं मतलब दवाई तब बिहार कल के से ऊपर करबी खेती तो तोरा बिया देबो जैविक मोल सब देबो सरकारिये तरफ से कम के देबो मतलब दुइये परानी एते लोक का उपजा अरे तेरी में जे जान बन जेबै मलेशिया दुबई खटे ले जेबै अपना खेती में कथी के लाभ छै जा रे राम खेलन का मर जाय खेती कथी कहली नजर से देखो माथा में नजर लगतै और उ छौ कि नहीं छौ गाछ चलो हम ओहन आदमी चल नहीं गो तू दुगा दे के नजर गुजर सब के अरे नहीं छै गेलिए त चाटा दे ना हाथ के तरुआ नी के लोग के नजर लगे छै तब तू दुगा दे गाछ में नहीं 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 हां अखनी नहीं अखनी हम अखनी नहीं खा ए भाई कथा है चल 3 कुंटल दे चुकल आई कथा आये आई एकटा कोला में 3.5 कुंटल भेटै में गाछ फरल छलो से जाय जाय भए गेल।